कखनी फोन केलकै, कखनीसँ हम एहिठिना बैठल छियै रौदमे। कते खाना से बैसल छल, कहलकै धारेमे छै, छै नहिये। कखनी फोन केलकै, कखनीसँ हम एहिठिना बैठल छियै रौदमे। कते खाना से बैसल छल, कहलकै धारेमे छै, छै नहिये ने, देखबो नहि करै छै कतौ। कहलकै तऽ एतै रुकबै, देखै छै कहाँ कतौ। के छै ओ? तऽ भैंसवला छियै यार। ओकर फोन तऽ आयल छै कए दै आ था देखबे नहि करै छै। केना करबै तऽ मम्मी? हँ, फोन ए साइलेंटमे छै मोबाइल। फोन करै छी। हेलो। हेलो। हँ, तऽ हमहूँ तऽ धारे कतऽ छियै, तऽ अहाँ कतऽ छियै? नदिएमे। अरे यार, हमहूँ तऽ नदिएमे छियै, एक घंटा भए गेलै। यहाँ एखनी घर खर आबिते छियै। छियै तऽ हमहूँ छियै एतै ने, तऽ अहाँ कतऽ भागि गेलियै? यौ ने, कोना छियै? एतऽ आबि कऽ ठाढ़ छियै आइ? अखनिएसँ रुकल छियै, एक घंटा भेलै हन। केहन केहन रास्ता भागऽ पड़ै छै, चिकनका रास्ता छोड़ि कऽ कात देने। चोरी करबै तऽ भागे ने पड़तै। घर से भागलियै तऽ सबटा भागऽ पड़तै आब। उल्टी हमरे कहै छियै, हमर बाप छियै गरीब, लेकिन यहाँके बाप यऽ धनी। हमरा साथमे नहि करितऽ बियाह, ओ समस्या वएह देख ने खातिर भागऽ अहाँके पड़लै। अहाँके मम्मी पापा तऽ इएह कहैए, धनी घरके बेटी लाबबी तऽ रहतौ कि नहि रहतौ, ई मांगतौ, ओ लिअ, मांगतौ, ताहि खातिर तऽ नहि होल। चलू चलू चलू, रौद कए देलकै। कनि अगाड़ीमे जाकऽ ओहिना बैठबै, गिरेबै। आरो की? ओ ने देखी की छै। कोन? ओ ने। अरे बात, केहन बात यहाँ करै छी? यहाँके दुनिया हम छोड़ि सकै अहाँके छियै? विश्वास पर हम सबके छोड़ि देलहुँ। यहीं टा नहि ने छोड़लियै, अखनी हमहूँ ने अपना मम्मी पापाके छोड़ि देलियै, यहाँ साथमे भागि गेल छियै, लेकिन जीबै मरबै कसम खेलियै, साथ साथ मरबै जीबै। यहाँ कथी लए टेंशन लै छियै? हेलो। हँ, केना भेलो रे? यार, टेंशन से हम मरै छियै रे। कहै ने, 3 आबि बाजि रहल गेल छी। 3 बाजि गेलै आ कतऽ कखनी रूम नहि भेटतै तऽ कतऽ बौआयल फुरबै रोड पर? आबि नहि देखलकै यार, कोइ नहि देखलकै हमरा आरके। गेबार भैंसबार सब रहै, ओहन गामके रहै, नहि चिन्हलकै। सुन ने, कहै छियौ, एकटा खूब बढ़िआँ रूम भाँइ दिहे बौआ। हे, दस रूमे टा की और सामान तमान चाही ने, तऽ 10 रहबै। 15 हजार टाका दिअ पड़त ने। लायल भेलै हमरा सब रहै घरमे, बड़ा टेंशनमे हम रहियै हम। आ एना दुनू गोरेके सेटिंग बैठल रहै। नहि राखबो पैसा? कहै ने। नहि हेतौ। कहू ने से काम ताम करबै ने तऽ दए देबै। अरे, काम करबै ओहिठिना, हमरो के बैठे वाला छियै। परिवार रहतै घरमे, हम अपन कमा कऽ गुजर नहि कर सजना थोड़े खेबौ। सिलाइ करै छै, मशीन एकटा कीन देबै ओकरो। 10 दिना महीना जेना कमेबै ने, एकटा मशीन कीन देबै, बढ़िआँ ढङ्गसँ हमरो के गुजर काटि लेबै। और ककरो से भाँज लगाबू ने, कम से कम 15 हजार रहतै ने। कहियो तऽ ने हमरो भाड़ा मैनेज बर्तन भए कीनऽ जेतै। पड़तै, कोना रहबै, गैस लत्ता कपड़ा सिलेंडर लिअ लिअ पड़तै, पड़तै, चूल्हा आओर लिअ पड़तै, चावल तावल लिअ पड़तै ने। हेतै से लगबू से हमरो के आबै छी। रूम भाड़ा, रूम भए गेल ने बुक? कहियो ने, साँझ तकमे चलि जेबै। हँ, हेतै। ओ अहिना बजै छै कनि। हेतै, लिअ अहाँ। कते? 12,500। लिअ, मैनेज करि लेबै। 12,500 कहलक, 12,500 दए देबै। अच्छा, कुछो नहि लेलियै? कपड़ा तऽ लए लेने छियै, एके सेट लेने छियै, आओर कुछो नहि लेलियै। घर से जब तक नहि भागल रहियै ने अपना आरके, छोड़ा कहलकै तोरा लए राखि देने छियौ 25,000 टाका। आइ भागि गेलियै तऽ अखनी कहै छै 2000 3000 टाका। आ ठीक छै, अरे व्यवस्था सुनू ने, करी। छोड़ू ने लोकके भरोसा। हम अथी नहि, कोनो कलर मच्छरके बेटी छियै जे लोकके भरोसा पर रहबै। हम नहि लाबने छियै। जाउ तऽ बैगमे देखब की की लाबने छै। हम लोकके भरोसा रहबै तऽ भए गेल। बाप रे बाप, रंग बिरंग के साड़ी और लेने छियै। पैसा के दुईटा गदी यऽ। तब देखबो केलक कोइ अंगना में, घर में? नहि देखलकै। आ तरमे अथियो छै, गहन हारो आर छै। ई मंगलसूत्र, कड़ा, बलिया। अरे तोरी भाला, मुल्कक गहना गुड़िया लए के तऽ बहरा। की करबै तऽ? आब बुझलियै, घुरि कऽ जेबे नहि करबै तऽ हम अपन सामान छोड़ि देतियै केना कऽ? दूटा चारिटा धिया दूटा पुता गद्दी हेतै। छै ने पैसा के। 2 लाख से कम नहि 2 हेतै। लाख छै, एकटा गद्दीमे 1 लाख टका छै। तऽ बाबू राखने रहै ने संदूकमे, तऽ वएह निकालि लेलियै, चलि आबै। धियो पुतो हेतै तबो तऽ जाय पड़तै ने। तब की कहतै, ये घरसँ पैसा कौड़ी लए कऽ भागल रहै फलना चिल्ला। नहि जेबै आब घुरि कऽ। हमरा तऽ हमरा मारि कऽ सठा दे, चटनी बना देतै। हम नहि जेबै आब, हम अहाँके छोड़ि कतहु नहि जेबै। बाप रे, यहाँ कते सुन्दर छी। बाप रे, पैसा घरसँ लए गेलियै, कसम है यहाँ, लेकिन हमरा हम दिल लागि अहाँके गेल दुख अखनी हम तऽ हम अहाँके दुख देखै लए नहि चाहै छी। 6 महीना अंडरग्राउंड भए जेबै, घरसँ नहि बहरेबै। एके दे 6 महीनाके राशन पानी झाड़ि देबै, मजासँ दुनू गोटे खेबै आ आराम करबै घरमे। घरसँ बहरेबे नहि करबै। कोइ देख सकतै कतऽ छै नहि छै, पता लगबऽ तऽ। आ ओकरा लग 12,000, 12,000 के ना फूकि देबै तऽ मरि जेतै ओ। तऽ ओकर मन टोबले जे हँ दै छै कि नहि दै छै। देलक कोइ साथी भाई एकटा काम? नहि, बाप रे बाप, मानऽ पड़त। हमरा बड़ नींद लगै छै, नींद लगै। कम थाकलियै रौदमे एलियै। अच्छा, एकटा करू ने, जान पर मुड़ी राखि कऽ सुति। टांग सीधा करू ने। सुति रहू ने, कुछ कालमे जेबै। इएहमे? हँ, तऽ की हेतै? तऽ सुति रहू ने, ताबे आराम मात्रे करू ने। यहाँ अपना आरके छै ने से विचार करै छियै, खूब बढ़िआँ शहर जेबै। कतऽ जेबै? बड़का एकदम जुएलहा शहर जेबै, निट्ठासँ कोइ नहि अपना सबके चिन्हतै जानतै। सर प्रथम पहिले जेबै तऽ कपड़ा सब चेंज करबै, तीन तीन चारि चारि सेट कपड़ा लेबै। हमरा तऽ बहुते छै, अहाँ लए लेब अपना लए। हम तऽ देखै छियै ने, जएह सएह भेटलै सएह पिन्ह लेली। नहि, यहाँ हमरा लए सुतऽ किनबै। दिअ, ऊँघ। यहाँ लए लेबै, हम अपनो लए लेबै, बुझलियै? बाप रे बाप, तते धन लाबना छै। हमर तऽ सात पीढ़ी एते गहना जबर नहि कहियो आँखि देखना हेतै। तते गहना जेवर लाबना छै। बाप रे, रुपैआ तऽ थक थक छै, दुइटा थकी छै, उंगरी खिजा जेतै हमरा गनैत गनैत। की एकर आशामे रहबै? बड़का बापके बेटी छियै, बड्ड खर्चीला हेतै ई। तऽ छए महीनामे खाए कऽ भुस्सा कए देतै। उड़लियै आब हम।